कहू जे सभक पैसा रखने जे छियै। हँ, आ ताहिके बाद दोकानवला सब सब चमड़ा छीनने यऽ हमरा। तऽ एहन तऽ अहीँके हुए जे खाइत कर खा लेलियै, कहै छै 2 महीना 2 महीना। हँ, तऽ हमरा किछु नहि, हम जानी सुनी, ठीक छै ने? अपन अहाँ बुझियौ, अहाँ करियौ आ जे करैके से करू। ठीक छै, अहाँ राखू फोन। ई नहि कमाइ छै नहि धमाइ छै, दिमाग खराब केने यऽ। भौजी, कतऽ अहाँ गेल रहियै? कतऽ गेल नहि छलियै, ओ दोकान वाला के पैसा केला नहि दै छियै? हमरा जे घेर के हमरा बेइज्जत केलक। हँ, हमरो शौख नहि छै राखैके यौ। अखने फोन आयल छल भायके, बुझलहुँ? कहलियै तऽ कहै छै 2 महीना आओर कहै रुकै नहि, आ पता नहि की हँ, करै तऽ छै। 2 महीना में जब अथी करत तब बेइज्जत करत। आर जब भी जाइ छी हम रोड से तऽ हमरा बेइज्जत कऽ दे हँ। तऽ ओकरा किया नहि कहै छै? तोहर पैसा लऽ कऽ भागि तऽ नहि गेलियै हम। है तऽ कहबे नहि करबै? कहै कि 2-2 महीना हो गेलो, अभी तक भाई नहि भऽ जाय देलको पैसा। आ पैसा हेतै तखन ने देबै। भाय पता नहि भाय की करैया, ओतऽ पीबैया की की करैया। एतऽ छल तऽ सएह भैया के करै तऽ छल, भेलै गाँवोमे 3 छल। महीना हो गेलै, तऽ कथी ला नहि पैसा भेजे? आ पता नहि की भेल छै, कहै छै 2 महीना आओर 2 महीना आओर। 2 महीना और 2 महीना, 2 महीना दुकान वाला अहाँके मानत? तें ने कहै छी। कहलक कि कतऽ? आबै छी 10 आदमी लेके। 10 आदमी लऽ के एतै तऽ की हम दऽ देबै ओकरा पैसा? हँ? किया नहि? नहि, दोकान वाला से जाने नहि छियै। तें अहूँके कहि रहल छी यौ, कतहु काम देखियौ, कतहु काम करू। अहूँ छियै बैसल चुपचाप गद्दी मारि कऽ। है तऽ हम जे जानती तऽ हम बैठले नहि रहियै। अहूँ काटि कते कहै छी। काम खोजबे करै छियै। हँ, तऽ एगो भाय देखने छियै काम खोजि कऽ कमा रहल यऽ, अहाँ काम अहाँके खोजिते कथी रहै लगे छी। कि एरी गेरी काम कलियै? एरी गेरी काम करी, कोनो लोक काम नहि होइ छै, कोनो छोट नहि छै, बुझलहुँ? काम सब काम हँ, होइ तऽ छै। काम अच्छा मिलतै तब ने करियै। कतहु कोनो हाँ? दोकाने सब करियै, कतहु कोनो मारिते काम तऽ छै। देखियौ बाजार दिस कते काम छै। हँ, तऽ ओहन पैसा नहि मिले है से चलि जेबै, जखन एते अथी नहि हो 5 गेलै। 7 हजार के रुपैआ दैते तऽ ई तऽ होइते जे हम महाजन सबके पैसा दऽ दैतियै। नहि, 5-7 हजार में कथी हो जेतै? कथी की भऽ जेतै? जा 2 महीना 3 महीना मे सब टूटि जेतै। किछु किछु थमा दैतियै तखन तऽ एना बेइज्जत नहि करिती। तऽ एगो अकेले तऽ हमही सबटा हँ, नहि तऽ भैया के खेलियै। कहियौ, नहि तऽ दोकान वाला आयत 10 आदमी के लेके। तऽ अहाँके नीक लागत ने? छाती जुड़ायत ने हमरा अहाँके? कथी नीक लाग, हमरा तऽ रोज जाइ छी ओहि रास्ता तऽ हमरा बेइज्जत करे। अहूँ जहन छियै कमाय वाला, एगो भैया के एगो हम तऽ अकेले नहि खेलियै, अहूँ खेलियै, तीनू हम आदमी तऽ बुझै खेलियै छलहुँ कि मिल भैया कऽ। दे देलकै। आ भैया के बुझते छियै, भैया के अपना अथी सम्हारिते नहि छियै, खाली पिनाइ छै आ खाली बस सबके भऽ पैसा गेलै। एक तऽ जलाही काकी के बेटा जे छलै हमरा, ओ टोकलकै, ए भैया के नंबर देता, फोन नहीं उठावे। अरे पता नहीं ओकर- जरलहिया मुगी तऽ और एक नंबर कथी। पता नहीं ओकरो पैसा लेके भागलै कि जरलहिया कथी। मुगी कहू अपने ओ मुगी, हम नहि पोल खोलै छियै, ताहि दुआरे 1000 रुपया हम देने रहियै चोरा कऽ। ओ मुगी से नहि कहलकै अपना बेटा सबके। हाँ, तऽ आ जेकर नहि जेकर हमरा पैसा लेने देलकै तऽ पूरा। टोकबे नहि करतै आँय? तऽ हम कहाँ जाइ छियै टोकै लेल? तऽ कटबा लियौ ओएहमे सँ। कहबै जरलाही मौगी के जे मिलत तऽ तऽ हमरा जाके की भौजी मालूम सब रहतै बजेलक हँ। के ले है के दै है? के लै छै के दै छै? अहाँ केना तऽ केओ कहीं पिन मारि मारि दैया तऽ अङ्गनामे आबि कऽ हमरा नहि संगे हमरा रुसि पीन लड़ऽ मारे लागै छै। हमरा बेइज्जत करे तऽ हम कहे ला आयलू। तऽ अहाँ हमरा संगे रुसि तऽ तहन ठीक छै, भाइयो तऽ बैसल यऽ, अहूँ तऽ बैसू हाँ, तऽ घरमे। भैया के फोन करके कहियो हँ, तऽ पैसा जाइ ले। छी हम अपने काम करब आ देखा दै छी हम सब काम अहाँ करब। कथी ला करबै बुझलहुँ? घरमे? जे देखा दै हाँ, छी तऽ हमरा केना घर के होइ छै। लेडीज काम नहि केलकै? नहि अहाँ लेडीज जेबै काम नहि केलकै, लेकिन लेडीज के 10 आदमी आबि कऽ बेइज्जत करतै से बड़ नीक। हँ, से बड़ नीक। बेइज्जत करे तऽ भैया के कही कहियो भैया ना। की कहियै यौ, की कहियै भैया के? अहाँ काम करबै से ने? हँ, खाली भैये पर। हाँ, तऽ जाइ छी हमहूँ काम कर। हँ, तऽ करू गो। हाँ, तऽ टेंशन नहि लू अहाँ। करियौ अहाँ नहि ने जइयौ तखन काम ने। करे तऽ। कऽ कऽ देखियौ काम आ देखब आ पैसा सधा दियौ सबक। हमरा की कहै हाँ, तऽ छी? जाइ छी हमहूँ, हम हाँ। खोजि लेबै काम, जेहे मिलतै से कह के हम सधा दै छी। हाँ, तऽ दुकान देखियौ ने वाला कऽ के कऽ पहिले। बहुत हो गेलै। कहै तऽ लोक एनाहिते जे मुँहमे आबै छै से कहि।